बचौल सर से बात भऽ रहल अछि हमरा? हँ। सर प्रणाम अहाँके। प्रणाम प्रणाम। प्रदीप बिहारी बजै छी हम। हँ बाजू। कहलहुँ सर, एहिसँ पहिले पिछला कंट्रोवर्सीमे हम अहाँके देखने रही, जाहिमे अहाँके ई मौगा जवान सब आओर किछु। आ देखू प्रदीप बाबू, जी। अहाँ सबके लड़ाइमे अहूँके कहब एना नहि होइ छै, आगाँ बढ़ू, एतेक ईर्ष्या द्वेष से नहि होइ छै। अहूँके नाम है, युवा छी, एना नहि करै जाइ जाउ, एना नहि करै जाइ। एना नहि करै छै सर, हम अहाँके सपोर्टमे आपस मे उतरल छी देखू सर। हमसब जीवन जवानी संपत्ति देने छी हिन्दू एकता मे, नहि बुझलियै? जी जी। आ पॉजिटिव क्रिएटर छी, बहुत कम उम्र है, मान जी। लो एतेक फॉलोअर है, पॉजिटिव हो, बस एतबे कहब हम, और किछु नहि कहब। पॉजिटिवे छी सर, हमरा हम हँ। पॉजिटिवे छी, अहूँ पॉजिटिव छी आ ओना अहाँके झगड़ा मे हमरा जी ओहो बजै छी तऽ बुरा लगैया, हम देखै छी अहूँके, अहूँके जी देखै छी तऽ बुरा लगैया। ई सब देखियौ, 4 दिन के जिंदगी है, ईर्ष्या द्वेष से लाभ नहि प्रदीप बाबू। जी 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 सर, देखियौ सर, हम अहाँके बड़का हितैषी छी, सत्य बात पूछू तऽ हँ हम अहाँके फोन हँ करैके ई उद्देश्य छल हमरा जे अहाँके जे ई सब कंट्रोवर्सीमे घिसलक, अहाँके एकटा लाइन जे छल ओ जे ई सब मुस्लिम तुष्टिकरण कऽ रहल अछि, मिथिला राज्यके मुस्लिम राज्य हँ, बनाबऽ हमर चाहैत कहके अछि। भाव ये माने निकालि लेलकै तऽ देखू, हमसब वोट वाला जे होइ छै प्रदीप बाबू से सबसे कमजोर लोग होइ छै। जी जी। आ तुरंत इलेक्शन छै, ताहि लागी हम नहि देलियै, तू नहि बुझलियै। अहाँके हम समर्थनमे सर, अहाँ जे हँ, बजलियै ने, मानै अहाँके छी, अहाँके मानै छी जे दू समर्थन लाइन मे छी, मानै छी हम समर्थन मे छी, लेकिन चूँकि अहाँके हम उम्र मे ज्यादे अनुभव अइ हमरा। जी नहि बिल्कुल, बुझलियै, हमर हम पिताजी छोट तऽ भाय छी। मानै छी अहाँके, ताहि लेल ई हम सुझाव देलहुँ अहाँके। जी जी। तऽ हँ सर, हम ई कहऽ चाहब अहाँके जे मिथिला राज्यके समर्थन हम नहि कऽ रहल छी, जेना अहाँ नहि कऽ हँ रहल छी, ठीक छै? तऽ हमरा एमएसयू वाला सब एखन फोन कऽ कऽ सब इएह कहै छथि जे हँ अहाँ जे बजै छी, जे कंट्रोवर्सी करै छी करू, लेकिन मिथिला राज्य पर नहि बाजू। तऽ मिथिला राज्य पर हम नहि बाजू तऽ हमहूँ तऽ मिथिलेसँ छियै ने सर, अहीँके समाजसँ छियै ने हमहूँ सर। अच्छा सर, हम देखियौ बाजू, हुनका सबके नहि बुझाइ छै, राज होइ छै वोट से, आब जी लोकतंत्र भऽ गेलै। जी जी बोली से आ गिनौते लास्टली वोटे। जी जी। आ किशनगंज, अररिया, कटिहार, दरभंगा, मधुबनी ऐसा में 20 साल में 3 गुना वोट भेलै मुस्लिम के भाई साहब। जी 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 जी, सही बात छै। रहिका में मुखिया हिन्दू बना नहि पबै छथि। हँ हँ। आ मिथिला राज बनबै छथि, कहबै तऽ तऽ तुरंते ठीक लगतै भक्त से, नहि बुझलियै? भक्ते लगतै, लेकिन अहाँ जे बजलियै डंका के चोट पर ने, ओकर हम बड़का फैन छी, एहि दुआरे हँ जे ओ ई तऽ सबक बस के बात नहि छै जे ओ बाजि देतै। ओ जे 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 शब्द अहाँ बजलियै, जे लाइन बजलियै ने, ओकर हम बड़ आदर करै छी आओर ओकर हम हँ दीवाना छी, आ वएह उचित छै, भविष्यमे वएह चीज उचित छै। अखन जे किछु 2-4 गो क्रिएटर सबके फॉलोवर भऽ गेलै, ओ सब बहुत निगेटिविटी फैला रहल छै, आओर ओकरा लागै छै जे हमरा फॉलोवर भऽ गेल तऽ हम आ विधायके नहि बनि। तऽ ओकरा जेना बुद्धिये से दियौ, देखू अगर दोसर निगेटिव करे है, जी अहाँ सबके उम्र है जी जी और क्रिएटर छी और मान लो फॉलोअर भी है, जी जी एकर सकारात्मकता ढंग में समाज बिल्कुल में सकारात्मक। सबके लऽ कऽ आइ 4 दिन के जिंदगी है। जी जी। आइ जिंदगी में लोग के उपकार भऽ जाय, नहि बुझलियै? जी जी। हँ, अहाँ सब हमरा तऽ मांग पचने छी आगू नाथ नहि पाछू पगा, नहि बुझलियै? नहि अहाँ नहि, सब अहाँ हमर देखियौ, अहाँ हमर गार्जियन तुल छियै सर, हम अहाँके फोन अहाँके नंबर ऊपर करैके नहि, 15 हमरो दिन लागि हमरो गेल। मोन छल जे चूँकि देखै छी ने, जी जी। कभी भी तऽ निगेटिव पर ऊर्जा नहीं लगाना चाहिए प्रदीप भाई। हँ तऽ सर, अच्छा हमर कंटेंट से अहाँके निगेटिव लागैत अछि की? आ किछु किछु ज्यादे फलगर भऽ जाइए, किछु ज्यादे फलगर भऽ जाइए। आब देखियौ किछु आ ई आदमी जे सब छै जे जे मिथिला बड़ भाई मैथिलीके कहि रहलियै, एकरा पूरा नहि लेब दिल पर, नहि बुझलियै? नहि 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 नहि, देखियौ की छै, की छै सर, की छै जे मतलब किछु आदमी छै जे मिथिला मैथिलीके सिर्फ शोषण करैके अलावा ओ जीवनमे मिथिला मैथिलीके लेल किछु करबे नहि केलखिन। नहि तऽ दोसर के छोड़ि दियौ, अहाँ ओकर अहाँ विरोध जेना कऽ रहल छै। अहाँ अपना ढंग से चलू, अहाँके भऽ गेल आब ज्यादे जी ई सब फ्री में नहि पड़ू। जी जी, बिल्कुल नहि, बिल्कुल हँ नहि। चूँकि पहचान बनऽ के समय में तऽ कनि कनि जे होइ से होइ है, हूँ अब हूँ अहाँके पहचान बनि गेल, अब सकारात्मकता में एकरा लऽ चलू। बिल्कुल सर, अहाँके आशीर्वाद रहतै। सकारात्मक सोच के विचारधारा के लोग छी हम, लेकिन किछु तुच्छ लोग सबके कारण ने सर अमर्यादित सब सब निकलि जाय, ताहिके लेल तऽ माफियो मांगै छी हम। हमरा देखियौ ग्रुप सबमे जोड़ि कऽ ई सब आओर हमरा नहि तऽ गरियाबै से छै। तऽ अहाँ जे जवाब दै छी ताहिके बाद केकरो औकात नहि अहाँके बात के काटऽ के, अहाँ बड़ा मान लू ततेक भलगर कऽ दै छी हम जे फेर ताहि लऽ कऽ खैर चलू, आगाँ चलू, आगाँ बढ़ू, अहाँ सब, हमर पूरा शुभकामना है। जी जी, हमसब पूरा सपोर्ट में छी अहाँके सर, कखनो भी 24 घंटा कखनो। अच्छा, गाम प्रदीप जी अहाँके कोन भेलै? सर हम नीतीश मिश्रा के अथी मे आबै छियै, झंझारपुर हमर सब डिवीजन छै और हमर बांकी पंचायत के निवासी छी हम। अच्छा, चलू आगाँ बढ़ू, आगाँ बढ़ै जाइ। जी ठीक, ठीक सर, ठीक, ठीक।